नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। किछु कामसँ मधुबनी आयल छलहुँ और ई शंकर चौक ये और शंकर चौक पर में ई बैंक अहाँ देखैत हेबै और बैंक के साथ में ना एगो बहुत सुंदर रेस्टोरेंट ये राही। और एहि रेस्टोरेंट के खास बात ई छै कि यदि अहाँ छोट बिजनेस करै छी या पैघ बिजनेस करै छी, कस्टमर अहाँ से यदि ट्रस्टेड ये तऽ चाहे अहाँके कतहु रहै शॉप या कोनो चीज, अहाँके कस्टमर अपने आप आयत। और एहि रेस्टोरेंट के खास इएह छै कि ई शंकर चौक पर में बैंक के जे छै बहुत अंदर जाके ये, लेकिन कस्टमर एते इंटरेस्टेड और ट्रस्टेड छै एहि रेस्टोरेंट के लेल, एहि स्वादिष्ट खाना के लेल कि अपने आप एतऽ आबि जाइ छै। और स्वादिष्ट हिनकर खाना रहै छनि, रोटी रहै छनि, ओहिके बाद मांस रहै छनि और पसीना, वएह बात कि मांस खेलहुँ और पसीना नहि छोड़लक, तऽ सेहो रहै छै। और साथमे जे छै से ई अहाँ जे देखैत हेबै भैयाके, ई अहाँके प्रोफेशनल कैमरामैन छथि और शादी बियाह कोनो एहन पार्टी सार्टीमे यदि अहाँके कोनो एहन जरूरत पड़त तऽ भाइसँ सम्पर्क कऽ सकै छी। सब बाहरके लड़का रहै छनि हिनका लगमे। और कहियो मधुबनी आयब और शंकर चौक पर आयब और मांस भातके शौकीन छी तऽ एहि राही रेस्टोरेंटमे जरूर आयब, स्वादिष्टके साथ साथ।